बहुत फूल अछि जे भोरमे फुलाइत अछि, किछु एहन अछि जे साँझमे सेहो फुलाइत अछि, दिन भरि फुलाइत अछि, मुदा किछु फूल एहन अछि जे रातिमे फुलाइत अछि। रातिक फूलके सेहो आश्चर्यजनक कथा अछि। रातिके फुलायवला फूलके निशन लाइट सेहो कहल जाइत अछि। ई फूल कतेक तरहक जैविक आ पर्यावरणीय कारकसँ प्रभावित होइत अछि, जेना फूलक जीवन चक्र बराबर रातिमे फुलायवला फूलक जीवन चक्र रातिक समयक लेल अनुकूल होइत अछि। रातिमे फुलायवला फूलक मूल कारण परागण होइत अछि। रातिके फुलायवला फूलक सुगन्ध अन्हारमे बेसी प्रभावित होइत अछि, जाहिसँ कीड़ा फतिङ्गा सब अपना दिस आकर्षित करैत अछि आ ई कीड़ा फतिङ्गा ई फूलके फूलपर परागणक काज करैत अछि। कतेको फूल फुलायमे समयक तापमान बेसी प्रभावित करैत अछि। रातिमे तापमान कम होइत अछि, जाहिसँ किछु फूल फुलायमे आसान होइत अछि वा ई कही जे किछु फूलके फुलायमे आसान होइत अछि। प्रकाश सेहो फूलक फुलायमे प्रभावित करैत अछि। किछु फूलके फुलायमे अन्हारके बहुत आवश्यकता होइत अछि। रातिमे फूलक सुगन्ध बहुत अत्यधिक तक होइत अछि, जाहिसँ कीट या ई कही कीड़ा फतिङ्गा दूरेसँ ओहि दिस आकर्षित होइत अछि। तेँ रातिके फूलके बड़ा महत्व होइत अछि। रात की रानी, चमेली, नाइट ब्लूमिंग सरेन, ट्रम्पेट वाइन सहितक फूल सबके रातिमे बड़ा महत्व रहैत अछि आ रातिएमे ई फूलसभ फुलाइत अछि। रातिमे फुलायवला फूलके एकटा अद्भुत करिश्मा अछि। ई बहुतके आश्चर्यो लागि सकैत अछि, जे दैनिक देखैत आबि रहल अछि ओकरा लग नहियो लागि सकैत अछि, मुदा ई सत्य अछि जे ई फूल अपन आकर्षण देखेलासँ मात्र नहि, ई सुगन्धसँ सेहो मोहित कऽ लैत अछि।